के सही दिशा में करू शुरुआत, नहीं तो जीवन भऽ जायत बर्बाद। नमस्कार, स्वागत या इंस्पायरिंग your life channel पर। हम Raunak Yadav, content creator, direct seller and digital influencer, अहाँ सबके समक्ष आ एकदम बेस्ट टॉपिक लऽ के आयल छी, जे टॉपिक के नाम improve young stage by 7 technique. Technique number 1, follow your mentor. आब देखू, हमरा अहाँके मेंटर के फ्लो करना एकदम जरूरी रहै छै, कियाकि हम अहाँ एकटा गुड वे में जाय ला सोचि रहल छियै, तऽ एकटा गुड वे में जे व्यक्ति पुगल छै ओकरा हम अहाँ मेंटर बनेबै। आब देखू, मेंटर ककरा बनेबै? ओ व्यक्ति यंग रहबाक चाही, वर्ल्ड नहि, कियाकि जे व्यक्ति बूढ़ रहतै और यदि 60 के वर्ष में कार चढ़ि रहल छै तऽ की हम अहाँ 60 के वर्ष में कार चढ़बै? Because यदि 60 वर्ष के अनुभव भेला व्यक्ति से यदि हम अहाँ 60 वर्ष में जे सफल भेल छै, हम अहाँ ओकरा से यदि पूछै छियै कि हम केना कऽ सक्सेस हेबै, तऽ ओ 60 वर्षके ट्रिक्स एंड टेक्निक्स देतै। बट हमरा अहाँके 60 वर्षमे की वाइफ रहतै पूरा दाँत ताँत टूटल, आओर हम अहाँ रहबै, हमरो अहाँके दाँत ताँत टूटल रहतै और चश्मा लगेबै और कार पर चढ़बै, सोचू केहन लगतै। तऽ ताहि दुआरे यदि हम अहाँ यंग एजमे यदि सही समयमे यदि सफलता चाहि रहल छी तऽ सही समयमे सफल भेला व्यक्तिके फॉलो करऽ पड़तै। Because जे व्यक्ति सही समयमे, जे व्यक्ति यंग एजमे सफल भऽ गेल छै, ओकरा हम अहाँ फॉलो करबै तऽ एकदम आरामसँ जहिया गर्लफ्रेंडके एज रहतै वएह गर्लफ्रेंडके एजमे बैठेबै और गर्लफ्रेंडके साथ कार पर चढ़बै तऽ वाटर कते मजा लगतै, ई चीज सोचू। तऽ ताहि दुआरे हमरा अहाँके यंग मेंटर बनेनाइ एकदम जरूरी रहै छै। और फ्लो your mentor, young मेंटरके फ्लो करू, जे व्यक्ति एकदम अपना सफल छै ओकरा। टेक्निक नंबर 2, चलू हम अहाँ टेक्निक नंबर 2 बुझै छियै, जाहिमे बी अ रोल मॉडल। आब हमरा अहाँके हर एकके लागि, या तऽ अपन पप्पाके लागि होस, या तऽ अपन मम्मीके लागि होस, या तऽ अपन सोसाइटीके लागि होस, या तऽ अपन जते भी कंट्रीके लागि होस, अपना आपमे अपग्रेड करबै कि हम अहाँ केनाके रोल मॉडलके रूपमे चिन्हल जेबै। Because एकटा सफल होइके लागि हमरा अहाँके मनी जते मायने करै छै, मनिएटा जते मायने करै छै, ओहिसँ बहुत ज्यादा मायने हमरा अहाँके रोल मॉडल, हमरा अहाँके ब्रांडिंग मायने करै छै। ताहि दुआरे यदि सफलता चाहि रहल छी तऽ हमरा अहाँके एकटा रोल मॉडल बनैके प्रयासमे हर हमेशा लगल रहतै। और रोल मॉडल बनैके लागि जते भी बेस्ट बेस्ट काम करऽ पड़तै ओहिपर हम अहाँ हर हमेशा फोकस देबै और वएह मेंटरके साथमे सलाह सुझाव करिके चलबै। Technique number 3, always follow positive direction. आब देखू, हमरा अहाँके ई 21st सेंचुरीमे निगेटिव डायरेक्शन चूज करैवला व्यक्ति बहुते भेटत। और यदि निगेटिव डायरेक्शनके बात करबै तऽ फ्रेंड सर्कले निगेटिव रहै छै। जे व्यक्ति निगेटिव फ्रेंड सर्कल, जे व्यक्ति खैनी खाइत रहै छै, जे व्यक्ति चुरोट यूज करैत रहै छै, जे व्यक्ति दारू पीैत रहै छै, जे व्यक्ति टैबलेट यूज करैत रहै छै, जे व्यक्ति हर हमेशा कोनो ने कोनो गलत वेमे चलैत रहै छै, निगेटिव डायरेक्शनमे चलैत रहै छै, ओ व्यक्ति यदि अगर फ्रेंड सर्कल छै तऽ ओ एहन फ्रेंडे सर्कल से हमरो अहाँके थॉट प्रोसेस निगेटिव भए जाइ छै। और इन निगेटिव डायरेक्शनके यदि हम अहाँ लागू करै छियै तऽ हमरा अहाँके लाइफ बर्बाद भऽ जेतै। और हम अहाँ ओहि चैनल पर छियै कियाकि पॉजिटिव होइके लागि, तऽ हमरा अहाँके डायरेक्शन केहन चूज करऽ पड़तै? पॉजिटिव। तऽ पॉजिटिव डायरेक्शन केहन होइ छै? देखू, हमरा अहाँके एक्स्ट्रा बुक पढ़ऽ पड़तै, हमरा अहाँके केनाके how to make a own brand ओहिपर फोकस करऽ पड़तै, केनाके हम अहाँ एकटा बेस्ट लीडर भऽ सकै छियै ओहिपर फोकस करऽ पड़तै, केनाके हम अहाँ एकटा बेस्ट इंटरप्यूनरके कॉन्सेप्ट लऽ कऽ अगाड़ी बढ़ि सकै छियै ओहि चीजपर ध्यान दिअ पड़तै, केनाके हम अहाँ अपन लाइफके अपग्रेडके साथ साथमे, पढ़ाइके साथ साथमे हम अहाँ एकटा बेस्ट इनकम जेनरेट करके अपन पप्पा मम्मी पर भी कुछ योगदान दऽ सकै छी। यदि ओ आओर एकटा पॉजिटिव डायरेक्शनके संकेत आओर छियै, यदि ओहिपर हम अहाँ चलै छियै तऽ हमरा अहाँके एकटा सफलताके बाटो तैयार रहै छै। टेक्निक नंबर 4, हेल्पिंग एटीट्यूड। हमरा हमें हर हमेशा हेल्पिंग एटीट्यूड रहनाइ एकदम जरूरी छै। जब सफलता चाहि रहल छी तऽ एकटा बेस्ट डायरेक्शनमे चलै चाहि रहल छी तऽ, कियाकि देखू, हरेक व्यक्ति अखनीके टाइममे एकटा जते भी जेन्यून पर्सन आओर छै, ई दोसरके हेल्प करैसँ डराइ छै, दोसरके मदद करैए लए नहि सोचै छै, कियाकि ओ हर हमेशा अपना बारेमे सोचैत रहै छै, केनाके हम दोसरके लुटिओके हम अपना सफल भऽ जेबै। बट यदि हम अहाँ एकटा बेस्ट यूथके आइकन बनै लए सोचि रहल छियै तऽ हमरा अहाँके ई चीज नहि सोचऽ पड़तै कि अपने टा बेस्ट केनाके हेतै, दोसरके बेस्ट करि करिके साथमे हम अपना केनाके बेस्ट भऽ सकै छियै, दोसरके अगाड़ीमे हम अहाँ एकटा आइडियल पर्सन बनै लए सोचि रहल छियै। तऽ हमरा अहाँके की करऽ पड़तै, दोसरके हेल्प करऽ पड़तै, दोसरके कोनो भी प्रॉब्लम छै ओहिमे योगदान दिअ पड़तै। हमरा अहाँके यदि ओहि चीजमे सफल रहै छियै तऽ एकटा यूथ आइकन बनै लए सफल रहै छियै। Technique number 5, dedication upon your agenda. आब यदि अहाँ एकटा स्टूडेंट छियै तऽ स्टूडेंटके एजेंडा मतलब ओनली स्टडी छियै, तऽ स्टडी बाहेक दायाँ बायाँ कोनो भी नहि जायब, ओनली स्टडी पर फोकस करब, ओकरा एजेंडा बनाके अगाडि बढ़ब। Technique number 6, focus on extra learning. यदि हम अहाँ एकटा यूथ आइकनके यदि एकटा आइडियल पर्सन बनला चाहै छी तऽ ओकरा लागि एकटा एक्स्ट्रा लर्निंग एकदम इम्पोर्टेंट रहै छै। आओर यदि अहाँ सबके ओहिमे एकदम आइडियल बनैके छै तऽ एक्स्ट्रा लर्निंग पर एकदम फोकस करबै। लास्ट एंड फाइनल टेक्निक, 7वां नंबरके टेक्निक जे बी अ ऑनेस्ट। आब हमरा अहाँके ऑनेस्ट हेनाइ एकदम जरूरी छै यदि सफलता चाही तऽ, कियाकि देखू यदि हम अहाँ ईमानदारके साथमे कहै छी कि आब से हम गलत साथीके साथमे संगत नहि राखबै, आब ई चीज तऽ कहि देलियै, बट यदि अपना आपसँ ऑनेस्ट नहि छी तऽ ओ चीजके फ्लो नहि करबै। ताहि दुआरे ऑनेस्टके साथमे ई चीज जे चीज बोलै छियै ओहि चीजपर अपना आपमे ऑनेस्ट रहिके फ्लो करके अगाडि बढ़। यदि ई वीडियो नीक लगल हैत तऽ लाइक सब्सक्राइब एंड शेयर करै लए एकदमे नहि भूलब, कियाकि ई इंस्पायरिंग your life channel पर जते भी वीडियो छै उ अहाँ सबके लाइफके अपग्रेड करैके लागि एकदम इम्पोर्टेंट छै। यदि एकटा भी वीडियो मिस करै छी तऽ अहाँ अपन लाइफ से बैक भऽ सकै छी। ताहि दुआरे अगेन ई चैनल पर प्यार दर्शाबैत रहब। हस्त धन्यवाद।